आब बनि गेलै भात दालि तरकारी चटनी सब चीज बना लेलियै। आब तऽ जे छै हमर बेटा पापड़ लऽ कऽ अबितै तऽ झट सना पापड़ उल्टेबै आ तब जे छै से सर कुटुम्ब सब आबै छै, झट दिना बात फाइनल हेतै आ खुआ देबै। किया तऽ एहि बेर घर देखी आबि रहल छै हमरा बेटाके, एहि बेर तऽ केनाहु कऽ कऽ जे छै से रिश्ताके पक्का करैएके छै, नहि तऽ जतेक आबै छै। हैया पापड़ ले लियौ, पापड़ ले लियौ। हाँ देखी कते टाइम लगा देली बौआ रे। आ गे मैं। हाँ रे बौआ। ये ये कोन पबनी है जे ई सब चीज तो बना रहल हन, दालि भात तरकारी पापड़ मंगेला हन? ऐं कोन पबनी है का रे बौआ? छै छै कि दिवाली है? कहलियो पबनी नहीं छियै। त कथी है? आइ जे छै से तोहर घर देखिया आबि रहल छौ। घर देखिया? हाँ। यानी हमर कुटुम आ रहले? हाँ हाँ, तोरा घर देखी आबि रहल छौ बौआ रे। एहि बेर जे छै अयतै आ बढ़िया से जे छै सब बात जते तोरा समझा देबो सेहा बोलिहे, अलबल तू नहीं बोलिहे। ये बताहिया अहिना कतेको कुटुम अबै है, ऐं भरि पेट दालि भात तरकारी आ तरुआ खा लै है आ हमर रिश्ता फाइनल नहि होइया का। हम धीरे धीरे बूढ़ पुरान भेल जाइ छी का। हमरा संग तुरिया कते के बियाह शादी भऽ गेलै, ओकरा दू तीन गो धियो पुता देखलियै हन। ए आइ ए, जे दूर जा। 40 वर्ष उमर भऽ जायत तब हमरा बियाह करबै। चुप ने, एहि बेर जे छै ने से आबऽ दही, एहि बेर अयथिन आ तें ने देखी हैया भात बनेलियै हन, देखै छी बासमती चाउर के। जा। हे देखी तरकारी बासमती एक रंग के। चाउर। हे ये ई देखी। सब से की होते? देखी, कए हमर रंग के तरकारी बियाह के चटनी। रिश्ता फाइनल कर, उ बात बुझबौ। रे सुन ने, दालि भात तरकारी जखनी मन तखनी बना लेबी। ई एते वेराइटी के खाना बनेलियै हन, ओहि पर से पापड़ दऽ रहल छी आ तब खाना उना बढ़िया से खुआ देबै आ बढ़िया से से, से बात के जे छै से अथी कऽ कऽ आ तऽ एहि बेर रिश्ता तोरा पक्का छौ। आ जानै आई छी बेर बौआ, जे है केनाहितो हमरा सेटलमेंट करा दिहा का। अगर पैसा हाँ। जे छै ने से नहियो बेसी देतै, अगर 2 रुपया कमो देतै तऽ एहि बेर तोहर रिश्ता जे छै से पक्का हाँ हाँ कऽ हाँ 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 हाँ, एहि बेर फाइनले कऽ दिहा, कियाकि हे बूढ़ भऽ जेबौ तऽ हमरा फेर तो बियाह जल्दी नहीं होत का। ई घटक देखेगा भागि जैतै रे। एहि बेर तऽ मंगनियो अगर कहतै ने तऽ मंगनियो हम तोरा बियाह कऽ देबौ। एहि के लऽ कऽ जे ठीक है बाबू रे, तोहर तऽ 47 37 38 बरस उमर भऽ गेलो, आब कह हम बियाह करबो तऽ 40 45 बरस में तोरा जे छै से बाल बच्चा हेतौ। आँय फेर तू जे छै से भऽ जेबही 45 50 बरस के, तऽ हम कहिया जे छै से पोता पोती के देखम? ता तऽ नाक पुन सबटा जे छै से झड़ि जायत आ ढब ढब भऽ जायत। बाप रे बाप। बुझली, हमरो शौक यऽ ने। माय, कुटुम एतै तऽ की सब हमरा कहबै, की की कहबै से हमरा सिखा दे। देखी ई नहि कि फेर गलत बात बाजि दिए आ ओ भड़कि जाय। नहि, जेनाकि जे छै से रे कते अथी हुअ लगलै। तेरा बापे के नाम पूछतौ सही से, हाँ। बापे के नाम कहि दिहे। आइ तोहर नाम पूछतौ से कहि दिहे। कोनो कोनो एहन खोचाठी रहै छै, माइयो के नाम पूछै छै, तऽ ओहि बेर बाप के नाम जे दोसर के बाप के नाम कहि देली रहे तब ने घर देखिया भए गेलै। माय के नाम दोसर के कहि देली, एहि के लऽ कऽ होश मे ओ करी। तऽ मजाक खेलियौ छल। नहीं, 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 नहीं। हे सर कुटुम्ब लगन मजाक नहीं करे छै। आ सुनलियै हन बौआ रे, की तोहर होय वाली कनिया जे छै ओहो लड़कियो कहाँ दिन आबि रहल छै एहि बेर। ओ तऽ पढ़ल लिखल होते बुझाइ जे हाँ, नहि रे माय? हाँ, कहाँ दिन बहुते पढ़ल छै। आ सुन ने, पढ़ल लिखल ज्यादा लबर लबर टुरु टुरु करे। तोरा कहतो कि जे पढ़ल लिखल है तऽ कही हाँ एतऽसँ बाजार तक पढ़ल छी। ठीक है, ठीक है। अब मतलब चढ़ा बढ़ा कऽ कहबै नहि? हाँ, चढ़ा बढ़ा कऽ कहियै। माय गे। कोई है अंगना में? लाइए लाइए। मर्द पुरुष सब नहीं आए अंगना में क्या? हाँ हाँ, छथिन। आइए आइए, बैठू बैठू। सब काम अपने करने पड़ता है। की करिए, हमर घर वाला छथिन बीकानेर में, हुनका छुट्टी में। बैसिए बाबूजी, बैसिए। साली जी इधर आइए। बैसिए बैसिए। नमस्ते आंटी। आइ, नमस्ते नमस्ते नमस्ते। आइए। बैठी बैठी। बाबूजी। हाँ। इसको संभाल के रखिए, संभाल के रखिए। अगर लड़का पसंद हो जाएगा हाँ। तो बात विचार कर ही लेंगे, आज अच्छे कच्छे की कर ही देंगे। देखिए पसंद हो जाएगा, भाषा में एक मिल जाएगा। हाँ। ना बाजने में होगा, तुकबंदी मिलेगा तब ना तो अच्छा रहेगा, तो हमारे करके। अपना साली जी के इसलिए लाए हैं क्योंकि सालियों जी के पसंद होगा तभी ना हम कुछ आगे बात बढ़ाएंगे। क्या सही है। आहा, कहलहुँ। हाँ हाँ, कहलियन कि एतऽ लेट कते लगा देलखिन। अरे रास्ते पे रहता है, गाड़ी घोड़ा के फेरा में तो पड़ जाते हैं तो लेट लगबे करेगा। हो। अपना गाड़ी से आए थे चार चक्का से, ई चौके पे आके पंचर हो गया। ओ, ई अब के वहां से पैदल चौक पर से पैदल आना पड़ा। अच्छा, ते आते टाइम लगले। हाँ हाँ। कहलियन आ, ई के भेलखिन? देखिए ये साली हुआ मेरा, इसी को हम विवाह करेंगे आपके लड़का के साथे। नमस्ते। आ ये मेरा हुआ ससुर जी। ओ, मैं नमस्कार। हुआ नमस्कार समधी जी, नमस्कार। मैं घर के मुख्य गार्जियन हमको माना गया है, ये सब मानता है, इसीलिए जम्या हूँ ना। हाँ, हाँ। तो जम्या के सबटा कारोबार संभालने के लिए बोला है। ओ, इसीलिए हम आए हैं। गेदाइ गेदाइ, अपना बेटाके बोलबै छियै जे कमसँ कम तऽ जैसे लगमे बैठतै, पानि तानि देतै, नहि तऽ एहि बेर जे छै से ओहि भरोसे रहबै जे हमही पानि देबै, अथी ओकरा एकदम लेटसँ बोलेबै, पाछूके बोलेबै अपना बेटाके, तऽ फेर कुटुम्ब भरकि जेतै। एना कहै छी, बोला लै छी। हाँ समझी, कनी बात। जल्दी करिए, जल्दी करिए। अपना चला फिरा के जीजा देख जी, लीजिएगा। लड़का कब आएगा? वो कहाँ है लड़की की तरफ? अरे बोला ना, अभी आ रहे हैं। हाँ। अभी तो बोल के गया है। ठीक है। की भेलै? कहलियौ कि जल्दी जो ने, ओ जे देखै छी। कोन? उएह लड़की छी, कते सुन्दर छै। पी वाली छबरी? हाँ रे। बाप रे, मैं पूरा हीरोइन बुझा रहलै हन। हे भगवान, हमरा ओकरा से लगा दी हा बियाह के गठबंधन। टुनकी बाइ नानी, अखन चल ओतऽ बैठिए बौआ, बुझली? मैं बियाह के बाद हम सवेरे सकाल तोरा घर गोदी में जे पोता दो देबौ हम। आई बाप रे बाप, लाज लगैए, छोरा केना पगलायल छै। आ कहलियौ कि बीच में जे बैठल हतौ से उ तोहर सारू लगतौ, आ ओहि कात, ओहि कात उ तोहर ससुर होय वाला छियौ। चल ने, चल ने। पीला कुर्ता वाला? हाँ, सब खाना भऽ गेलै। हमरा झट सना जे छै से चाय पानि की देबै, झट सना खाने के व्यवस्था केने छी, खाना तऽ खुआ जो देबै। नहीं आगे बात बढ़ाई ना, दूल्हा बाद में जाय है। रे आ ने अखन रे। जा जा। हाँ रे। कुटुम कहलका कौन से? कुटुम नहि कहतै ताहि सकी बुझै छी, ओ पहिलुका अथी छोड़ सब, जा जा जा। अरे क्या हुआ? हाँ, कुछो नहीं, बैठो बैठो। अरे लड़का के बजाइए, लड़का को देखेंगे हम। हाँ, इएह लड़का छी। गोर लगै छी, गोर लगै छी, गोर जा लगै। जा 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 जा। हमको क्यों गोर लागे? की भेलै से? यही लड़का हुआ? आय हाँ हाँ हाँ। मैं ही लड़का हुआ, अपना बाबू के बेटा, बुझे कि नहीं? अच्छा। अपना दादा के पोता। पढ़े लिखे हैं? ऐं? पढ़े लिखे हैं ना? पढ़ल लिखल है कि पढ़ल लिखल है? मैं है, कते पढ़ल लिखल छियै हम? कहीं ने गाँव से बाजार तक रे, तू ढल्ला नहीं। हाँ, गांव से ल के आ बाजार तक हम पढ़ल लिखल हैं। अच्छा अच्छा, बढ़िया हाँ, बात है। हाँ, बढ़िया बात है। जीजा जी। हाँ हाँ। लेकिन लड़का के पहरावा उहरावा देखने। रुकिए ना, रुकिए ना, रुकिए ना, अब सबका बात क्लियर करते हैं ना। हाँ। काहे कि अपना एड्रेस बताइए था। एड्रेस? हाँ हाँ। घर हुआ मेरा ढोरहाईपुर। हाँ हाँ। नाना के गांव हुआ चौरापट्टी। अच्छा अच्छा। बुझे कि नहीं? आ वही के बाद जो है विलेज हुआ हरपट्टी। अरे अपना बायोडाटा, मतलब है अपना नाम, ग्राम। मेरा नाम हुआ ढोरबा हाँ। कुमार, बाबू के नाम हुआ ढोरिया, हाँ, सही इंग्लिश बता। में। दादा के नाम हुआ सनगोई। इंग्लिश में बोलिए ना। इंग्लिश में दो चार लाइन बोलिए। ई बड पढ़ल छै हमर दो बेटा। चार लाइन करिए इंग्लिश में। What is this here? Phone is like a tosi be like see would be a phone that say like I see you did what like any. I have so many still on the see be and I like a tosi like a tosi like a top on me touching a point has a be apple while but what's like and single top level. Man go see be robbing a standard juice let a phone Yatal was here एकला phone gets like what tang le I do messy go what is here say like a see romani so get go. बस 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 बस, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। तऽ समझलियै? हाँ साली जी। ये कौन सा इंग्लिश था? मुझे तो कुछ समझ में नहीं आया। अरे उतना इंग्लिश तो हम भी नहीं पढ़े हैं ना। लड़का तो बहुत पढ़ा है इंग्लिश। बात तो सही। हमको तो पूरा पसंद है। आपको वर्ड पसंद है? मनिंग के किताब के बुझियौ सिलौटी पर पीस के आ पूरा पी गेलियै गिलास में घोरि के। ई हमर बेटा अरे रात देखिए- दिन कोनो काम नहीं, रात दिन देखिए देखिए पढ़ाइए देखिए, में हमको रहै छै। बहुत पसंद है बाबूजी। देखियो क्या कहना पढ़ाई में चाहते तो बड़ तेज छे। हाँ। हमरो पसंद ये। चलू तो बात विचार आगे बढ़ायल जाए। हाँ हाँ, बात विचार आगे बढ़ायल जाए। अहाँ सब की बात करे ला चाहे चलो। हाँ, कहलियन कि हाँ। जे हमर लड़का तऽ देखते छियै और जगह जमीन देखै छियै, एन्ने देखै छियै, जतऽ तक अहाँके नजर जायत ई टोटल हमर अपने घरारी भेलै। हाँ हाँ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। आ भाई में जे छै से अकेले एके गो हमर माल चावल बेटा छै। हमरा साली के तऽ नसीब यानी पूरा जागल छलै। संपत्ति के मालिक बुझियौ हम ही छियै। तऽ ताहि दुआरे कहलियन कि जे आब देखते छथिन तऽ एहन हेतै तऽ 5 भर सोना आ 2 लाख रुपैआ दऽ देथिन रहए गिनती। अरे कोई बात नहीं, ओते ओते कहलिए हन। अरे सबटा बात जानला के बादे ने कोनो बात हेतै आगे। हाँ हाँ हाँ। अगर नहीं, अगर ओहो में सक्षम नहीं छथिन तऽ हिनकर जेना इच्छा होय तेना आदर्श बियाह जे कहथिन से कर लए तैयार छी।